हाय साଙ୍ଗमाने कौन करछन्ते आपण माने देखंतु मो आसिथिली आम गाँ को छुट्टी रे बुलिबा पाई हेले शीत दिनर सकाळ आ मो बाहरिली पोखरी आडे गला बेलको आम पोखरीरु माछ मरा होछि देखंतु केते माछ धरा हेकि जालरे आसिछन्ते अरे वाह केते बढ़िया माछ मु त केबे देखि नथिली माछ मरा आज फर्स्ट टाइम पे देखुछि आपण माने भी मो सहित देखंतु केते माछ सब जालरे धरा हे ऊपर को उठा हे आସୁଛି हे देखंतु मु भी एठी अछि माछ मरा देखिबा पाई आपण मानकु केमते लागुची आम पोखरीर माछ मरा देखंतु केते सुंदर सुंदर माछ आ बड़ बड़ माछ सब धरा हे कि ऊपर को आସୁଛନ୍ତି मु त पूरा माछ मानक पाखरे छिड़ा हे जाईछि अरे बा केते बड़ बड़ माछ आम माछ मरा आ आम माछ आपण केमते लागिला कमेंट